हो बौआ, बढ़िया से सुत। ओना ओना किया सुतल छ? उठ उठ। बाबू बाबू, नाश्ता करवा दो ना। भोर भऽ गेलै। नाश्ता हम गिरा गेलौ करो, बौआ। नाश्ता करो बौआ। अभी तऽ सब बिहाइयो ने जयमालो ने भेला। कुछो नहि, अभी बैसबे केल छै। रौ, तोरा औंघी लागि गेलौ रौ, औंघियो लागि गेलौ तोरा। सर, गाड़ी नहि पसी तऽ किया आबि जाइ? उल्टी कर देले भेड़। तोरा बुझल बा, पहली बार लोकनिया आयल छै। बाप रे, की बात छै रौ? तोरा तऽ मन छलै कि हम भरि ए, देखियौ ने। हमरा हम कते बार लोकनिया गेल छियै बुआ, हमरा नहि कह, कते बार लोकनिया गेल छियै। हे, सुनू कनिए ने। ने, सुनियौ अहाँ सब ने। सब बाजी पर ध्यान दै छै, हमर बात सुनै हाँ, छियै? बोलियौ ने छै, भैया। आबि रहल छै। लड़की वाला कहाँ एले अभी तक? कोई कियो आबि रहल छै। ककरो आबि नहि देख रहल छै, छियै। आबि रहल छै। 3 घंटा भेला, 5 घंटा होइत है पूरा। रुका रुका हो लगे आबे। आबि रहल छै, हँ। बौआ, संस्कार अपन देखाबऽ ऊँचा बराबर करा। हे साल, उठी ना लड़की, उठ, उठ, उठी ना। उठ, उठ, उठ। आर गाड़ी में उल्टी करैत आबै छै, आबि कऽ सुतै छै। जो बैसार पर जो, भकुआयल तकुआयल। के छथिन? हमर छोट भाई छै। कुत्ता छाप पीने छी कि भांग खा लेने छी? नहि नहि भाई। होइ छै बर बराती में आबऽ से पहिले। नहि नहि, हम सब संस्कारिक गांव से छी, हम सब ई सब कुत्ता छाप कुत्ता ई छाप। देखे में एते गो लग है, लेकिन ढल्ला टाइप के है, बुझे नहीं है ज्यादा। लेकिन एगो एगो अहाँ बात कहै छै कुत्ता छाप, कुत्ता छाप कथी होइ? कुत्ता छाप। अच्छा, आगे के कार्यक्रम करथिन, आगे के हमरा नहि कार्यक्रम। पता यऽ। पता तऽ सत्यानाश तक खाय तऽ बात अलग छै। आई भेलियै लड़का की? हाँ। देखा में नहि लग गया तऽ पहिने तऽ लड़के छै ने। हाँ। नहि बुझाइया। देखलियै ने, छहोरे जकाँ। आलू वाला चश्मा लगा के आओ तब। हाँ? आ ना, हमर आँखे राक्षस जकाँ छै, उ बात आ ई अलग के छै। है? कहाँ देखै तोरा छियै? डाकू जहाँ लगे है, सांभा के भाई लगे है। तोरा बहिन के सैह छियौ। तब बोल देलक हो आ तो बहिन के सा हम भाई। भैया, हम बोले वाला छै साला, चुप। फाड़ा लगबा भी। ज्यादा सांभा चुप ने अहाँ। गुजर तुजर। पकड़ के मारबो तत मारने अभिये। है, अहाँ झगड़ा करै छियै ने? हाँ? एहि मंडप की पर करै छी? ऐ, शांत बौआ, रहो, चुप कुटुम्ब। ना। ज्यादा बोलबी की? ज्यादा बोलबी? शांत रहो सब। शांत रहो। ई के है ये? हट, चुप पहिले। हमर देव छी। आए, आगे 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 कार्यक्रम पर देख, ई हमर बहिन पहिले है ना। ततार देबो। तोरा ततार बहिन देबो। भैया, तोरा अहाँ बहिन के बियाह कऽ लेबो एहि अच्छा, मंडप रुकू पर। ने पहिले। ततार देबो यहाँ तो पकड़ के। ए, बंद कर, बंद कर, बंद कर, चुप। अरे, आज अपना एकरा बहिन बहिन के से बियाह पहिने कराय होर छियै, दिअ ने जे बियाह ओकर में पहिले दोसर के बियाह बहिन के छै। घीच हम के करबै आनबै। ने बियाह बौआ? हाली ना। बाप रे बाप, बुझा छै जे नरेंद्र मोदी बनल छी। नहि नहि नहि। बढ़ू बढ़ू, आगे बढ़ू, आगे बढ़ू, आगे सर, होई बढ़ू, आगे जाए। बढ़ू। हम आगे तऽ बढ़ू। सरोजनी नहि छी तऽ की एहन बुझाइ एहन छी? एहन एहन के जेबी में रखे छियै। साला ने तऽ जेबी में रखे छौ तेहन तेहन के। अभी कहिए किया डाकू ज्यादा ज्यादा मारबो बोलने है? तत ई मार। के है? ई सार के शकल हमरा है, हमर पसंद नहीं देव पड़े। छी। हम चल जाब ने बियाह कर। करू। हे, अहाँके तीन गो भाई जे फटाफट उ बजैया। सब रहते बोझे। यौ पाहुन। हाँ। आगे छोटका बहिन नहीं है? छोट छोटकी बहिन? नहीं है, नहीं है, हमरा ओकरे बहिन हम नहीं केना है। बनब? नहीं है, बहिन नहीं है। चार पहिना देल कहू। रुका। रुको हो, फंस गेले हो। भऽ गेलै एकरा बहिन के से ना देखो। ले भेलो। भऽ गेलै। भऽ गेलियै। राखन की हे सर, होय जहाँ नहि बाजू, गड़बड़ा जेत अच्छा बात। चुप चुप। भैया, लड़का के जीजा से भीरू ना। बैठू। आब तऽ बियाह शादी तऽ भइए आइ गेलै। बियाह केना भऽ गेलै? जयमाल भेलैया, जयमाला के बाद मरबा पर ने भर रात विध विधान से खाली बियाह मार भेलै गे। पंडित जी बैठल है कहीं। ए, साला, के बाराती भेलैया? कॉल रिकॉर्डिंग बजाएंगे। हम क्या ई के? लिखे? सारा पोल दिखाएंगे। अरे, ई क्या वहां जाके बजाइए। बाराती में ये अहाँके नहि पता है, अहाँके गाँव आदमी है। डीजे बजाने नहीं है। बात बात सुन। हमरा बाराती सब तू मेरे साथ 6 साल से घुटुर घु प्यार किया, आज तू शादी इसके साथ करेंगे। बाप रे। ए भाई। साला, देख लेगा सबको। कथी बजे? साला, मैं इससे प्यार करता हूँ, मैं 6 साल से इसको प्यार हाय हाय। ये मेरा है, ये मेरा रहेगा, मेरा है, मेरा रहेगा। मार मार मार। साला, मार मार। लेके जाएगा मैं, मैं उसको लेके जाएगा, मैं छोड़ेगा। मार मार तो साले, मार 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 मार। साला, आ रहा हुआ था। मारेगा मेरे को। ए ए गाड़ी लड़की तो तो पकड़ के कोई मैं लड़की से प्यार करता हूँ, मैं तो देख लूंगा तेरे कर रहा है। निकल अभी। कते सुंदर सा बियाह भेल हमरा। एकरा 21 दिन गीत गवा के हम बियाह शादी करे लेलहुँ हम। भाई अखनो हमरा कानू गोबर के कोई बात जवाब दिया के चलै लड़की से पूछो के छलै नहीं जानै छियै अच्छा हमरा कन्या लऽ के घर जाइ छै ऐसे कोनो या साटा बोल बहुत साटा वाह साला के छलो बहुत साटा बहुत इहे मार मार खातिर जाइ छलै की? ए, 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 रुक, रुक, रुक। साहब, साहब, अकरा हम टांगे पर ले हम मारबो हम जब एक बेर जो फटो के चलियो ए, हम सब नहीं जानै छी के वो हम तोरा बहिन के साथ छलो ए तोरा बहिन के साथ छलो झगड़ा बंद कर दे, ए, सब जे भेलै से भेलै पहिले से भैया के बात सुनो ने की कहै ए, बता देबो तोरा जे जे भेलै से भेलै जे पहिले छलै से छलै बुझि गेलक आब हम एकरा बियाह ए, के लिए तोरा बता हम देबो पत्नी अभी। मारलियै एकरा आ तू। हम अब बियाह कऽ के अपना घर लऽ जेबै जे हम ककरो कोई कटो कोई मरि जाओ सार हमरा मतलब लाज न होई हो की? पहिले से बॉयफ्रेंड नहीं कहता लाज न होई हो ए, वो सब हम नहीं बुझै छियै हमरा बियाह तऽ होइ नहि छलै एते सुन्दर कन्या मिलल हम नहीं छोड़े वाला छियै भौजी आशीर्वाद दिअ हम चलै छी खुश रह खुश जो रह साथ हुआ सब चल चल ए साथ बतेबो लोकनी में आटो देखियौ एकरा कन्या के जरूरी छलैया लोकनी में आ, फाड़ देबो लोकनी में। चलि गेलै या आ कोनो दरहा पर गुमान करै छै आ, छोड़ा के लोकनी बियाह में नहि होइ काज छलैया करबै छै। सामान नदिया फटलो पुरान के लऽ के चलि गेलै।